ए सुधरल बाप के बिगड़ल बेटी, 3 फीट दूर रह के बात करता। जमान संभाल के बोल, चिनी छी कौन छी हम? चिनी छी? हाँ रसीली, ए पूगे वाला छी, घर के नजदीक आबि गेल छी। अहाँ टेंशन के ले छी, हम घरे जेबै, कनि बात उत करबै, खाना खेबै, फेर अहाँके कॉल लगा देबै। हमरो मन नहीं लगैए, कथी करिए, लेकिन घरे तऽ जाही पड़तै ने। नहीं टेंशन नहीं लो ना। हाँ अभी 2 मिनट में पहुँचे वाला छै, तखनो बहुते रौदा लग गई। हाँ हेलो दीदी, गई कोन गांव तोर बियाह भ गेल हुगे? नहीं बा टैक्सी मिली है, नहीं रिक्शा मिली है, नहीं रोड निमन हो, आ केकरो से लिफ्ट मांगी छी तो लिफ्टो नहीं देही कोनो। पता नहीं केहन गांव में तोर बियाह भ गेल हौ, कुछो नहीं मिली, पैदल पैदल अभी छी हम। एक तो एते रौदा है ऊपरी से, तू ही से जो एहन गांव में रही छे। अगर हमर बियाह भ गेल रहती ना तो हम घर द्वार के छोड़ के भाग गेल रहती, हमरा से नहीं रहती ऐसन गांव में। केना रहले छी गे तू? आय ले होते अभी छियौ। आय रे बदतमीज, आँख नहीं उतरा। ए सुधरल बाप के बिगड़ल बेटी, 3 फीट दूर रह के बात करता। जमान संभाल के बोल, चिनी छी कौन छी हम? चिनी छी? चिंगारी छी चिंगारी, फुकबू त राख भजेबे राख। चिंगारी छी चिंगारी, एक बेर फूक देबो ना त फूक ना जाके उड़िया जेबे। रे बदतमीज, कभी लड़की नहीं देखले छी? लड़की संगे ऐसने बात करी छी तू? लड़की देख के नहीं टकरा गेले है बेशरम कहीं का। रूप न नेखा, नाम सुपनेखा, एक बार जाके मुंह आईना में देख, बानरो डरा देते तोरा से। लड़की कही अपने आप। कथी बजलिया? छोड़ हाथ छोड़। ए लड़की के हाथ सिलौटी पर मसाला पीसे लागी, वैसे थप्पड़ उठवे के लागी नहीं। चल गई दैया गई, कभी कहलक या कजरी अबै छी, 1 घंटा भ गेलै अभी तक नहीं अलै। बाप रे बा, ई रिक्शा गाड़ी वाला सब गांव घर में अयतै तऽ जना काटि लेतै कुछो तेहने। एक तऽ कते दिन के बाद हम ओहि छौड़ी के बजैलियै अइला, आ गाड़ी घोड़ा वाला सब जे नहीं आबऽ मानलकै या, आइ के बाद उ अयतै? चलते कते दूर चलते आइ कुछो नहीं समझ में अभी। घरे आब कोनो मर्द मानुस हेबे नहीं करै से पठा दियो ओकरा लिअ लागी। गे माय गे, कभी अयतै? हमरा तऽ कुछो नहीं फुराइया। दूर आई तो ओकरा हम बता देती कि लड़की केकरा कही है। आई ओकरा हम बता देती कि लड़की कौन चीज होई है। कथी भेलो? कैला तू एना पिताइ छी? हमरा नहीं पता छलैया, हम अभी छली एगो बन बिलार हमर रास्ते काट देलै। के तोर रास्ता काट देलकौ? गे एगो बदतमीज छौड़ा छली ओता, रास्ता में टकरा गेलै। तो तू कुछ नहीं कहली? आ मारते मुंह से देथी। कह तो दीदी, तोरा कहू से हम सुपनेखा लागे छियौ? ऊ छौड़ा हमरा कहे छै तू सुपनेखा छै। जमाई जमाई कोन कोरहीबा छलैया से हमरा हीरो निसन के बहिन के सुपनेखा कहलक या? ओइ कोरहीबा के बुझा आँख में छलै मोतिया बिन छाड़ि देने। ले दीदी, घर फोन करके कह दही कि हम पू गेलियौ। जमाई गे कजरे, एहि मोबाइल पर तऽ सिठा के फोटो है, एकरा कहिया से चिन जान भ गेलै सिठा जा रे। दीदी ये उछानरपुर वाली दीदी। हाँ जा, हाँ कन्या कह ना। आइए केना घर में नुकायल छियै? घर में कहाँ नुकायल छियै? सिठा बौआ कहाँ है? आइए कन्या, हमर देवर आइएबे कलिया, मालूमो भ गेल जे हमर देवर चलि एली से। मालूम केना नहीं होतै ये? अपन सामान जे हमरा घरे धऽ आयल ह। ओ अपन सामान? ओ अपन सामान अहाँ घरे कथी धऽ आयल? ये ई मोबाइल। ये दीदी की कहू, अपनो सब चाहबे करै छी सिठा बौआ के हमरा बहिन के बियाह करबला। हाँ। आ उ पड़ऽ वाला वएह चीज में राजी है। बाते ने बुझली कन्या यहाँ के। रास्ता में बौआ बुझाई अबै छलियै नै? हाँ। तऽ हमरा बहिन जरा टकरैलै या तखन तऽ या ओकर मोबाइल ई राखि लेलकै, एकर मोबाइल उ राखि लेलकै। ए तै पर हमर देवर कहै छलै कोन न कोन छौड़ी के मोबाइल हमरा लग में चलि एलै जे बड़ झगड़ा भेल रास्ता पर। ये दीदी ओकरा झगड़ा नहीं कहियो, प्यार के शुरुआत भेलै या पहली नजर में। ए कन्या, ई त दुनू के जेना भेटले जेना हीरो हीरोइन रहे। कहाँ है बौआ? या घर में। सिठा, ये सिठा। भौजी। उ मोबाइल जे हबे से लकई उता आराम करही, कते रौद है आई। या। मोबाइल लू। या। ये हमरा बहन के मोबाइल केला ल लेली आय? जब नंबर एलियो के छल त हमरा घरे अइती। अहाँके बहिन है उ? हाँ, लो अपन मोबाइल ले यौ। भौजी, ई तऽ हमर मोबाइल है। हाँ, एकर बहिन ला अहाँ के मोबाइल, जकरा जोरे टकरायल छली ना, जकरा जोरे कहै छली जब खूब झगड़ा भेला, से एकरे बहिन छल। हाँ। ए, वही के बहिन है। कते नीक है देखे में, सुंदर है ना? बहुत बढ़िया। भौजी, अहाँ बहिन के संस्कारो बहुत बढ़िया है। हाँ, ये सब गुण से भरल है हमर बहिन। ए, संस्कार तऽ नीचे से ऊपरी तक ले झलके छले। हमरे सन के बड़ संस्कारी, सब चीज के लूर ढंग है। हे, थाकल आइली छौरी, जाइ छी कनिका खाय पिए लागी दिए। होती होती जाओ। आ जाय काल में बौआ, अहाँके एकटा बात कहि दै छी, हमर बहिन बहुते दिन के बाद एलियै गाँव में, कनिका घुमा देबै गाँव। हमहूँ बहुते थाकल छी। घुमा देते कन्या, घुमा देते। हम केला घुमेबै ओकरा? ये ओहि कैला घुमबै? आब है तऽ घुमा फिरा देबी, गाँव समाज देखा देबी, तऽ कथी भऽ गेलै? नहि जनै छी ओकरा बहिन के बारे में, एहन नंगटिनी के की कहू, रास्ता में हमरा से केहन केहन झगड़ा कलके आ मुंह मुंह तऽ बन बनरी सन के है। ये अहाँके नहि चिन्ह लागल ना, तै पर उ झगड़ा कऽ लेलक। आ एकी गो बात, उ लड़की कते ईमानदार है जे कोनो लड़का जोरे कनिका टकरा गेलै तऽ कते बात कहि देलकै, से बुझू कते अपने आप में संस्कारी उ। नहि भौजी, अहाँ नहि जनै छी, उ नहि नीमन है। अच्छा छोड़ू ओकर झंझट, छोड़ू, जाओ आराम करू ग। कहाँ कुछ आई होगे दीदी? तू आदे कुछ छै, हमरा तऽ मन करे तोहर दिमाग कुछ देती। आइ गे, जतऽ ततऽ तोरा झगड़ा सुझाइत रही हूँ, आइ कत्त कथी बजत एको रत्ती नहि सोचै है, केना तू सिठा जरा झगड़ा कऽ लेलही? आई गे, ई सिट्ठा कौन है? ओकरा से हम मिलली नहीं आ झगड़ा कर लेली? उहे जकरा जरा जे तू मोबाइल हेरा फेरी रही कइने, ओकरे से तोहर बियाह के बात छिउ चलैने। ओ my God, ओकरा से? गे ओकरा छोड़, तू अनहरो से बियाह करा देबे ना तो कर लेबौ, लेकिन ओकरा से नहीं करबू हम बियाह। साइको है साइको। गे ऊ लड़की के इतबो इज्जत करे के हाल नहीं जानी है। हमरा जैसन लड़की के ऊ भाव तक नहीं देल गई है। आई गे, तोरा हम सुपनेखा बुझाई छौ? देखता। गे माय गे, दुर्बहिन, ऊ ना तोरा नहीं चिन्हलक ओतै से। ओकरा हम कहलियै हमरा बहिन के गाँव में घुमा देबै, बहुते दिन के बाद अयलै, तऽ ऊ तऽ कहै छलैया हँ अहाँके बहिन देखऽ में बड़ सुंदर ह। आ हम जे कहलियै ऊ सब गुण से भरल है, तऽ ऊ तऽ सोच में पड़ि गेलैया। कथी कहली दीदी, कथी? ऊ हमरा घुमैतै? ओकरा जौर हम तीन कालो में नहीं जा सकी छी घूमे। जैसन का छै आय, कहि दै छियौ, हमरा लग जे से नहि बाज। ओकरा लग हम ओते सपना छी देखने, से तू की जाने गेली गे बहिन। हम एकटा बात कहि दै छियौ, तोरा जब करेबो बियाह तब ओकरे से, आ ओकरा तू अपना प्रेम जाल में केना फंसेबे से अब तू जान। आई गे दीदी, जब हम ओकरा से बियाहे नहीं करबै त कैला प्रेम जाल में ओकरा फंसैये? कहि दै छियौ, तू आब बेसी बाजै छै आँय, कि कोनो रखने छी प्रेमी आ तकरा से बियाह करबे, ओकरा से नहि करबे तऽ? आई गे दीदी, काने नीला ना, तोरा बुझायो कि हमरा जोरे कोनो रहतै? बा जब तू अपन तैयारी हो ग, आ हम जे जे कहै छियौ से मात्र कर। बा, केहन बात सब बजै छै तू? हे, तैयार भऽ जा। हे भगवान, ई छौरी तऽ हमरा पलान पर पानी फेर देतै। हमरा आब एकरा पर निगरानी राखऽ पड़तै। रुक तू।